एफिलिएट मार्केटिंग की छै? एफिलिएट मार्केटिंगके मतलब हमर कोनो सामान अहाँ बेचबा दू, ओहि बेचबा देब, ओहिके बदलामे हम अहाँके कमीशन देब। इहे छै एफिलिएट मार्केटिंग। अभी दुनियामे हर देशमे ऑनलाइन शॉपिंग ऐप है। ओहि ऐप सबमे देखबै तऽ रङ्ग बिरङ्गके सामान सब बिकाइ छै। ओहि सामान सबके अहाँ सब अपना सोशल मीडिया पर, फेसबुक पर, इंस्टाग्राम पर, यूट्यूब पर, चाहे जहाँ अहाँ सबके फॉलोवर है, ओहि शेयर कऽ के अहाँ सब ओहिसँ पैसा कमाइ सकै छी। एफिलिएट मार्केटिंग केना काम करतै, एफिलिएट मार्केटिंगसँ केना पैसा कमेबै, सब आइके वीडियोमे हम अहाँ सबके बढ़िआँसँ बताबै जा रहल छी। तऽ वीडियोके शुरूसँ लऽ के अन्त तक देखब, साथमे चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर वीडियोके लाइक करब आओर अपन सुझाव सलाह कमेंट बॉक्समे लिखब। आओर फिनांस से लऽ के बहुत सारा वीडियो चैनल पहिलहिसँ पड़ल है, जाके देख लेब। तऽ चलू, एफिलिएट मार्केटिंग मानिके चलू अहाँ सबके नेपालमे तऽ अभी बहुत कॉम्प्लिकेटेड है, पान कार्ड नंबरके के नेपालके बारेमे भी हम बता देब, केना के एफिलिएट मार्केटिंग रजिस्टर करू, केना करब। हम अहाँ सबके नेपालके बारेमे भी एकटा वीडियो बना देब, लेकिन आइके वीडियोमे हम अहाँ सबके मलेशियाके अकॉर्डिंग हम बतबै छी। लेकिन हर देशमे इहे सिस्टम है कि एही अकॉर्डिंग से अहाँ सब करि सकै छी हर देशमे। आ ई अहाँ सबके एहन वेबसाइट पर हम अहाँ सबके एफिलिएट मार्केटिंग करैके सिखबै छी, कोनो भी देश से अहाँ सब करि सकै छी आओर पेमेंट कोनो भी देशमे भेज देती, तेहन सिस्टम है। तऽ मलेशियामे एफिलिएट मार्केटिंग करैके लागि, हँ, आओर एफिलिएट मार्केटिंग करैके लागि अहाँ सबके एकटा बात पर ध्यान दैके होयत। अगर अहाँ सब मलेशियामे एफिलिएट मार्केटिंग करऽ चाहै छी, चाहे कोनो भी देशमे करऽ चाहै छी, तऽ ओही देशमे अहाँ सबके फेसबुक पर चाहे कोनो भी सोशल मीडिया है, ओहि देशके आदमी फॉलोवर होइ चाही। हँ, एहि बातके ध्यान देब। अगर अहाँ सबके ओहि देशके आदमी फॉलोवर नहि है, तऽ एकटा नया पेज बनाउ फेसबुक पर आओर जाहि देशके आदमीके अहाँ सब फॉलोवर बनबै चाहै छी, ओहि देशके आदमीके नाम सर्च कऽ के, चाहे अथी लोकेशन कऽ के, आओर अहाँ सब देख देख के फॉलो कऽ के फॉलोवर बढ़ाबि सकै छी कि तेना कऽ के। आइ हम अहाँ सबके मलेशियाके अकॉर्डिंग बताबै जा रहल छी। अहाँ सब ओही सिस्टमसँ कोनो भी देशमे करि सकै छी। सबके हल्का इंटरफेस अलग अलग होइ छै, लेकिन आइ हम मलेशियाके अकॉर्डिंग बतबै जा रहल छी। तऽ मलेशियामे एफिलिएट मार्केटिंग करैके लागि शॉपी है, लजादा है आओर इहे सब ऑनलाइन शॉपिंग ऐप है, एहिमे अहाँ सब करि सकै छी। शॉपीमे तऽ डायरेक्टे सिस्टम दऽ देने है। जब अहाँ सब कभी भी मलेशियामे छी शायद, तऽ ऑनलाइन शॉपिंग करै छी शॉपीसँ, तऽ एहिमे डायरेक्टे अहाँ सब रजिस्टर कऽ लेने होबै, तऽ सब मीमे जेबै तऽ ये देखबै नीचा एफिलिएट प्रोग्राम है। देखै छियै, एफिलिएट प्रोग्राम है। एहिपर जे क्लिक करबै ने, तऽ अहाँ सबके अप्लाई करैके एकटा ऑप्शन है। तऽ अप्लाई करबै ने, तऽ सब किछु एके दू दिनमे अहाँ सबके रिव्यू कऽ के अथी कऽ देत। तकर बाद ने अप्लाई भऽ जायत ने, तऽ ऑटोमेटिक चलि आयत। एहिमे कोनो लफड़े न है, एकदम सिम्पल है। तऽ ये देखियौ, कोनो भी प्रोडक्ट है, एहिपर शेयर कऽ देबै आओर अपना सोशल मीडिया अकाउंट पर शेयर कऽ देबै ने, तऽ बस ओ कुछो लिखैके है तऽ लिख दियौ ने, तऽ शेयर कऽ दियौ। आ जब जे शेयर कऽ देबै ने, आ ओहि लिंक पर जे केओ क्लिक कऽ के ऑर्डर कऽ लेत, तऽ ओहिके अकॉर्डिंग अहाँ सबके अथी दऽ देत। देखियौ, ई शेयर भऽ गेल छै। आ ये देखै छियै, ये सभे परसेंट सब देखायल दियायल है, देने है कि कते परसेंट एहि प्रोडक्ट्सके प्रमोट करैके लेल कते परसेंट मिलत। सभे ये देखियौ तऽ 11%, 1.5%, 4%, जेहन सामान है ओहन दऽ देत। तऽ ई सब अहाँ सब अगर मलेशियामे छी, अगर मलेशियामे डायरेक्ट करऽ चाहै छी, तऽ शॉपीसँ बहुत ईजी एकदम ई मेथड भेल। आओर आब हम दोसरा मेथड अहाँ सबके बतबै छी, जाहिमे मलेशियामे जते भी वेबसाइट है, नाइकी मलेशिया, सैमसंग मलेशिया, जते भी एप्पलके शायद नहि है, सब सभेके है लगभग, एयर एशिया, प्लेन टिकट, हर सामानके अहाँ सब प्रमोट करि सकै छी। ताहिके लेल की करऽ पड़त? अहाँ सबके एकटा थर्ड पार्टी वेबसाइट अथी साइन अप करऽ पड़त, रजिस्टर करऽ पड़त। तऽ ओहिके लेल की करब? गूगलमे जायब, गूगलमे जाके ये सर्च करब INVO involve Asia है पर लिखाइ दै छियै, एहिपर क्लिक कऽ लेब। एहिपर क्लिक कयलाके बादमे अहाँ सबके ये नीचा तकबै तऽ वेबसाइट मिल जायत की। ये देखियौ, वेबसाइट होतै। आ देखियौ, इन्वॉल्व एशियाके वेबसाइट है। एहिपर क्लिक करब। एहिपर क्लिक कयलाके बादमे अहाँ सबके रजिस्टर करऽ पड़त। एहिपर आइकन पर क्लिक कऽ के एक क्रिएट एन अकाउंट है, एहिपर क्लिक कऽ के ईमेल आओर पासवर्ड, स्ट्रॉन्ग पासवर्ड दऽ के आओर जब से आगाँ बढ़बै, तऽ अहाँ सबके कुछ इन्फॉर्मेशन लेत आओर एड प्रॉपर्टीके एकटा ऑप्शन होयत। एड प्रॉपर्टीके मतलब की होइ छै? अहाँ सबके कोनो भी इंस्टाग्राम, फेसबुक, जे भी अकाउंट हो, ओहिके लिंक ओहिपर एड कऽ देबै ने, तऽ उहे अहाँ सबके प्रॉपर्टी, ओहिके कहै छै की। तकर बाद ने सब कुछो भऽ जायत ने, रजिस्टर भऽ जायत। तऽ बहुत से सिम्पल से प्रोसेस है। 1-2 दिनके बादमे अहाँ सबके रिव्यू कऽ के आओर ओके कऽ देत। ठीक है, तऽ हम रजिस्टर करैके बारेमे आइ नहि हम बतायब। अगर अहाँ सबके कोनो कन्फ्यूजन है तऽ कमेंट करब, हम रजिस्टर कऽ के एकटा रजिस्टरके छुट्टे वीडियो बनाके हम सबके अपलोड कऽ देब हम अहाँ सबके लागि। तऽ आइ हम रजिस्टर कऽ लेने छी, हम लॉगिन कऽ के अहाँ सबके हम देखा दै छी केना प्रमोट करी सामान। ठीक है, तऽ चलू हम लॉगिन कऽ लै छी। लॉगिन जे कऽ लेबै ने तऽ एहिके एहन इंटरफेस आय। देखियौ एपो है, एहिके एप्लीकेशन भी डाउनलोड करै सकी ना, तऽ क्रोम से डायरेक्ट हम क्रोम से देखबै छी अहाँ सबके ब्राउजर से। ताहिपर देखियौ हमर परफॉर्मेंस हम अहाँ सबके देखा दै छी। तऽ देखियौ हमर 49 रिंगेटके कमीशन हमर भऽ गेल है की। आ जब 80 रिंगेट भऽ जाय तऽ अहाँ सबके पेपलमे ई सब विड्रा दऽ देत, वायर ट्रांसफर भी दऽ दै छै। वायर ट्रांसफरके मतलब होइ छै कोनो भी देशमे अहाँ सबके ट्रांसफर पैसा भेज देत कि बैंक अकाउंटमे डायरेक्ट के, ताहिके वायर ट्रांसफर कहै छै। तऽ हमर दै छियै ये परफॉर्मेंसमे ये हमर करेंट अर्निंग है ये कते 49 रिंगेट है भऽ गेल। और विड्रा कयलाके बाद ई सब बादमे हम अहाँ सबके बता देब विड्रा केना करी। बहुत ईजी से प्रोसेस है विड्राके लागि। जब विड्रा पर क्लिक करबै तऽ पेमेंट मेथड एड कऽ के तकर बाद ओहिपर अहाँ सबके जते जे कम्प्लीट भऽ गेल है जाहिके रूल है ओते तऽ अहाँ सबके विड्रा दऽ देत बहुत जल्दी की। बहुत ईजी है, बहुत बढ़िआँ है। एहिपर क्लिक देखै छियै 12 आदमी क्लिक कयने है। ई सिर्फ 1 महीनाके मात्र देखबही की। ई सब तऽ सिंपल से बात है, ई सब बाद हम यहाँ से सीख लेबै, कोनो भारी बात नहि है। और ई पेंडिंग देखै छियै एस्टिमेट अर्निंग है, कतेक ऑर्डर कयने सब एहिपर देखा दै है। आब एहिपर प्रोडक्ट्स केना अहाँ सब प्रमोट करबै, तऽ मानिके चलू अहाँ सब एकटा सिंपल से प्रोडक्ट्स हम प्रमोट कऽ के देखा दै छी शॉपी से। आब एहिमे अहाँ सब अलग अलग है ने वेबसाइट सबके देखियौ, तेमू है, इहो है मलेशियाके शायद, ओहूके अहाँ सब जब प्रमोट करऽ चाहै छी तऽ एहिपर अप्लाई कऽ देबै ने, तऽ अप्लाई पर क्लिक कऽ देबै तऽ 1-2 दिनके बाद रिव्यू कऽ देत ओहि वेबसाइटके। तऽ ओकरो प्रोडक्ट्स जेना मलेशिया एयरलाइंस है, हम ऑलरेडी एहिपर कऽ लेने छी, तऽ एहिपर अहाँ सब प्रमोट कर सकै छी। सैमसंग है, दै छी हर वेबसाइट है, नाइकी एडिडास सब है की। और सबके ओही तरीकासँ अहाँ सब प्रमोट करि सकै छी जे तरीकासँ हम सिखबै छी। तऽ चलू एहिके हम क्यूट करै छियै वेबसाइटके और शॉपीके प्रोडक्ट्स हम अहाँ सबके प्रमोट करैके सिखबै छी। और सबके नाइकीके एडिडासके सबके वेबसाइट पर जाके अहाँ सब एहने कऽ के अहाँ सब प्रमोट करि सकै छी। तऽ हम चलि आयल छी शॉपीमे और शॉपीमे अयलाके बादमे चलू हम एहि चलि अयली। तकर बादमे हम कोनो भी अगर आप एकटा प्रोडक्ट्स लऽ लै छी जाहिके हम प्रमोट करऽ चाहै छी, चलू एहि घड़ीके लऽ लै छी। चलू एहि घड़ी पर क्लिक करबै ने, जब कोनो भी प्रोडक्ट पर क्लिक करबै तऽ एकटा ऑप्शन अबै छै शेयरके, देखै छियै एहिपर शेयर पर क्लिक करबै तऽ ये नीचा बहुते ऑप्शन चलि आयत। ठीक है, आ ये दै छियै इंस्टाग्राम सब पर डायरेक्ट भी शेयर करि सकै, डायरेक्ट शेयर भी करि सकै छी, लेकिन ओ नहि करब। कॉपी लिंक करब आ कॉपी लिंक केलाके बादमे एकटा एहिके घड़ीके अहाँ सबके इमेज है सेव कऽ लेब। तऽ ये सेव इमेज भी देखै छी सिस्टम सब देल है। एहिपर सेव इमेज कऽ के एहिपर क्लिक करबै तऽ ओ इमेज है एकटा घड़ीके फोटो सेव भऽ जायत। तकर बादमे फेनो शॉपीके क्यूट करू आओर चलि जाउ इन्वॉल्व एशिया पर। एहिपर क्लिक केलाके बादमे ये दै छी प्लसके एकटा चेन है, एहि प्लस पर क्लिक करबै ने तऽ ये सिलेक्ट प्रॉपर्टी दै छै। ये हमर ऑलरेडी हम प्रॉपर्टी एड कऽ लेने छी। तऽ शॉपमी है हमर एकटा अथी है पेज है। अगर अहाँ सब मलेशियामे छी कोनो सामान कीनऽ चाहै छी तऽ शॉपमी पेज है, ओहिपर जाके क्लिक कऽ के अहाँ सब देख सकै छी केहन पेज है और केना केना हम प्रमोट छी केना, ओहो सब सीख सकै छी। दै छियै शॉपमी चलि आयल है, साथमे हम यूट्यूब चैनल भी लिंक छी केने की हम शॉपमी पर जे फेसबुक पेज है ओहिपर हम प्रमोट करऽ चाहै छी। तऽ हम लिंक जे कॉपी केलियै तऽ देखियै पेस्ट यूरल टू प्रोडक्ट्स और एडवर्टाइजर पेज जे कॉपी हम केलियै शॉपीमे एप्लीकेशनमे, ओ लिंक एहिपर प्रेस कऽ के और पेस्ट कऽ देलियै। पेस्ट केलाके बादमे ये नीचा अबै तऽ ऑटोमेटिक दै छी क्रिएट डीप लिंक है दियाल, तऽ एहिपर क्लिक करबै ने तऽ ये देखियौ लिंक क्रिएट भऽ गेल है। ये दै छी ब्लू कलरमे ये नीचा ये सब है। आब एहिसँ अहाँ सब डायरेक्ट भी शेयर करि सकै छी। और अगर डायरेक्ट शेयर करैके अहाँ सबके मन नहि हेबै तऽ फेनो एक कॉपी करू लिंकके और तकर बाद ने अहाँ सब फेसबुक पर चलि जाउ और ओहिए जाके अहाँ सब जेहने फेसबुक पर कोनो भी जे पोस्ट जे जेना शेयर करै छी जेहने अहाँ सब करि सकै छी। तऽ फोटो वीडियो पर क्लिक कऽ के पहिले हम एकटा फोटो एड कऽ लै छी घड़ीके। तऽ चलू ई एड कऽ लेलियै। तकर बाद ने अहाँ सब अगर जे भी प्रोडक्ट अथी प्रमोट करै छी ओहिके बारेमे लिखे चाहै छी तऽ बहुत बढ़िआँ बात हइ, लिख देबै तऽ बहुत बढ़िआँ बात हइ। तऽ एहिपर किछो हम लिख दै छी, जेना buy here, H E R E, buy here कऽ के स्पेस कऽ के एहिपर लॉन्ग प्रेस कऽ के फेनो एहिया इन्वॉल्व एशिया पर जेनरेट केलियै ओ लिंक एहिपर पेस्ट कऽ के शेयर कऽ दियौ आओर शेयर कऽ दियौ, भऽ गेलै। एतबे काम है। देखियौ एहि पोस्ट भऽ रहल है। तऽ ई देखियौ पोस्ट भऽ गेलै। आब एहि जे लिंक पर जे केओ क्लिक कऽ के ई घड़ी कीन लेतै तऽ ओहिके बदलामे हमरा ई कमीशन दऽ देतै। आओर ओ कमीशन कतऽ जायत? ओ कमीशन अहिये आयत जे हम अहाँ सबके पहिले ही देखा देलियै। देखै छियै ये सब कमीशन अहिये है। परफॉर्मेंसमे जेबै तऽ ये कमीशन चलि आयत। तऽ एहिके विड्रा केना करबै? बहुत से इजी से प्रोसेस है विड्रा करैके। बादमे अहाँ सबके एहिके बारेमे हम वीडियो बना देब, अहाँ सब कमेंट करब। अब पैसा भऽ जायत तकर बाद ने विड्रा पर क्लिक करबै ने तऽ ओहि अपने अहाँ सबके ऑप्शन चलि आयत कि एना एना कऽ के विड्रा करि सकै छी। तऽ उम्मीद छै एहि वीडियोसँ अहाँ सब कुछो सीखने होयब। वीडियो देख दैके लागि बहुत बहुत धन्यवाद। अगर अहाँ सब तऽ उम्मीद छै अहाँ सब ई वीडियोसँ बहुत कुछ सीखने होयब। अगर वीडियो अच्छा लागल तऽ वीडियोके लाइक करू, चैनलके सब्सक्राइब करू आओर अपन सुझाव सलाह कमेंट बॉक्समे लिखब। Thank you so much video देख दैके लागि। Bye bye.